छियै ये नहीं ना माथा पान में जतेक सामान छै हाँ सामान के सामान ये आ, वएह बात भेलै ने कनिए कनिए एक एक ठोप कऽ देतै एके ठोप कऽ हँ अपने लोग अहीं बैसू ने तऽ हम जाइ छी हमरा देख कऽ लोग जेतै छौड़ा सब हमरा देखैया तऽ हाँ। ये हम देखब नीक छै से वही खातिर तऽ दुनू काम चलबै बैठले दुनू फरानी के गुजर चल ए एक टका के माल चारि टका ठकनाइ छै हमरा हम कनि इस्लाम करै छी इस्लाम करै अच्छा ठीक छै करू अहाँ की की लेबही हे बाबूजी की छै का हाल खबर चिन्हलियौ नहि तू कका कहै छी आ बूढ़ छ तऽ कखियो नहि कहबह तोरा आ, ककर कन किरबा छी से से पूछै छी। कथा कुटमैती जोड़ी के छ बड़ी टटाल बात करै छी एने की लेबही ए आगू से दोकान मे लै छै ए बा रे तोरा किया नजर फटै छौ आ मुँह से तू नहि बजि सकै छी ओहि कथा ये ओते क्या क्या करू तऽ कोई याद दो अहाँ पर ओ ने कतऽ हुलकी मारै छै है सब कुछो एने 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 मारै वाला में मारबो में तोड़िए देबो ओहे तोरा की तोरा की बिगड़ी हां तू देखै छी ने महिला बैठल छै ओहिठिना के छौ बहिन छियौ हट, मुँहे भांग देबो अखन बाजार नहि हेतौ के छी गे अहाँ कहियो ने तऽ बहु छियै हमर बो छियौ एह, बाजार खसि पड़ल वही खातिर मुरही ढुकबै छी ओहिमे बो छियौ गो तऽ के छौ तोहर माय जा से आबै डर छै कि नहि छै घर है जो कि नहि है बुढ़ारी में तू बो क्या रहली 15 14 बरस के लड़की का 14 बरस के कहतै एकरा है बो छिया दुइये दाँत के छै बो छिया तब के छियै सकल देखै छियै आना में की देखतै 8 दिना ध्यान नहि दे हमरा घी देखली ने केहन टलकै छलै मान लियो भाग के तेजगर चली कहियो तपस्यो कला से नहि। फर्स्टे छियो कि चारम पाँचम में से छियो ओते हिसाब कर भी भागि जेतै राखा सक भी गमै छी अगर ई गाड़ी चलतो तोरा बते आ दौड़तै रह रोड पर साँझे हे से अपना जे धुइयां छोड़ै छी तू आ ई गाड़ी तोरा साँझे से तहन देबै हाँ बजबै छै एकरा तू के बजहो हम दोकान हमरे छियै हम तू बेच तोहर दोकान छै काका भरि दिना तू बेचबही एकरा हम पहरा उठ एकरा से टांग पड़ि जेतौ तोहर दोकान छै हाँ हाँ हम दोकान पर छियै ई भतीजी छियौ कते कहबै हमको बाबू पान दही ने जेतै घर ए दो से पान लगे कम देबै बिगाड़े में सब इतना आबै छै अरे बाप पान खेबै की खेबै तऽ हम पान वाली से गप करै छियै ने कर तोरा के फटे हो बहु छियै तऽ नहि कहबै तू कुछ बहु छियौ पैसा जाओ भाई साहब गप कर हाँ यौ हाँ ये एकर घर वाली छै मुँह तऽ नहि आवाज निकलै तो एना एना करै छी ये कैसे हाँ ये आपके तो बोल भैया तेना कऽ कही ने नहि काका सब पड़ि गेलो लेकिन लिया ओ नहि खाइ छै सिगरेट पियै छै खेबै नहि खेबै तोरे मनसँ लगा के ओ प्लेट में दही ने आ ओहिठिना हाथ में दे दे की दे प्लेट हाथ तोहर कथी लए कऽ ओहिमे राखि दे बड़ी टेटाल बुढ़वा ये छै कल चुप है देखो तो हाँ ए ये वो साँझ का तो सब हीरो बनी सब ए, क्या देबो चल, चार पाँचटा चलो छोरा सब नहि खेबै पान चलो ए सुनो ना क्यों नहीं खा लेना वो ना क्या क्या करे थे रहले पान खाए वाला ना एकरा दोकान पर रखबै तऽ पान नहि रे तब नहि तू बिकत। की वहाँ गाना आना करै छी ए। दोकान पर बैठ कऽ मोतिया बिन भेल छौ आँखिमे ए सुझै नहि छ पान दै छै अंगुरी एना कऽ पकड़ि ली ये हम पान लेबै आ सुनो अहाँ से पहिले तऽ पहिले तऽ पान खरी पैसा देलियै हमरा खुदरा खैन एके दे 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 तू लुटे ने गई गई हम नहि देबै आखिरी पान अहाँके कनि कड़ा से बोल ने ए, नहि काका बैठो ने बैठो बैठो ने बैठो ने बुझलियै कोनो लगल छै के चक्कर में की करब हमरा अपना पूरा छोड़ ने दही नहि बोलही ने आब कोई की करतै तऽ दुख में राखि देतै तऽ ए सब ना कका वही याद रखै हमरा तऽ मन नहि छै पानि में कोई फेंक दे बा, खेलह पान खेलह ई फिसिर फिसिर घर में जाके करिया दोकान बैठ जेतो गदगदा के तू बैठ गेलै तऽ बैठ गेलै अने या कथी के बुढ़वा सब? कहलियो हाँ की करबै आब तोरा हमरो पर नहि दया दृष्टि होइ छौ लो आदमी नहि रहतो तोरा कर अरे बा हाँ हाँ ने बोल ले ला आदमी के हाँ पान हे ए कथा कथी गप करै छलै कनि काका। आ एहिठिना हम दिन में 50 टा पान खाइ छै, 50 टा। अलगे से कनि नहि बुझै छी। ए, ए की पी पी करै छी? ए, माथा छिट छिट भए गेल छौ, घुसै गेल छौ भाइ। देखी। घुसै गेल छौ। ए। वाइट कर निकाला तोड़ देबो। तोरा नहि हेतौ कुछो बाजल। ये हम की कहबै हम दुकान में गेला पर सामान जाओ भाई। ई तू है मे जहिना जहिना छापल देखै छी तहिना तहिना करै छी। हे ई मुँह लऽ कऽ मुँह दै लए। हेतौ तोरा एना है, देखी तऽ एकर चेहरा देखी तऽ तू अपन देखी। मुँह तऽ खतम छै, मुसहरे जकाँ लगै छै। हे रे। ए, सामान चॉकलेट लै छै। पैसा देलह हँ? देलियै, पैसा दए देलियै। हेतै जा। पैसा दए देलियै। ए, अहाँ क्या क्या करै छियै? क्या क्या नहि करतै है। क्या करै छियै तो? हाँ। अते जहाँ क्या क्या करै छियै कोई दुकान पर हम चलिए जाउ उठे के दुकान पर से देखबै। ना जेबही जे आ कनि हटेनो नहि राखबही तऽ ओ सब सटि जेतौ ना। कहाँ सट जेतै? चुंबक से सट जेतै ना माँ। तू तऽ बजबे करै छी तहिना। चुप। हे देखी ये लो। पान दियौ तऽ। जा सामान। देखिए हम अखनी दुकान पर से कथी लगाबै छै? अहाँ बस से आबै कहियो कोई? नहि से तऽ हइ छै। लगाउ ने, कते हल्ला करै छी? सामान कनि कमे के दी है, सटि जेतौ तऽ फेर के लाबि देतौ। ए भगवान। एकटा पान लगाउ जरदा। ए, हम दुकान पर से चलि जाब बुझलियै? ए हे। हे बुढ़बा। हाँ? हल्ला हल्ला करै छौ? नहि अपना दुनू प्राणी मे हल्ला करी। कर हल्ला करो, हमरा चल लिया फेर पान नहीं ए खाओ। सुनू ने कहै छी सुनू। एक दियौ, एक दियौ। हे कथा से पान बेचतै है, चश्मा लगा लै छै आइ काल्हि के। हाँ नीक से बढ़िया से लगाओ जरदा पान। हाँ भेलै, आब कहि देलहन एहि कथा। ए रुकू ने यार। ना हो के बता ना जेबा। गरीब बूढ़ लेल आदमी छै हो, पान आगू से ला न। की तऽ काबिल सब बुधियार सब विद्यार्थी सब हे कता आबऽ न बा। यहाँ की दिक्कत है बताबा? हे ई तऽ ढुकै निकलै वाला छियै। वही तऽ यही तऽ गेटे ना छै। कते हम ककरा की कहबै आब। काल्हि से तू बढ़िआँ से दोकान पर नहि बैठ। बैस जेता दोकान। बैठ गेलै तऽ बैठ गेलै। बैठ के झाल बजै ह बैठ जेता तऽ। एक बेर आबै छै। बुढ़ारी में शादी केला हन आ यो जे भी जे भी रोजी रोटी चलाइयो को बंद करवावे के चक्कर में छ। तू कह के एकटा गेलै आब ओकर मतलब इहर की? जेता तऽ दोकान चले वाला ह। नहि चलतै तऽ छोड़ि दे। अहाँ जाउ ना जाउ। कएटा एलै चॉकलेट निकालि जा ले। जा जा तू जा तोरा बस के अहाँ जाउ ना। जाउ ना जाउ ना। चॉकलेट निकाल के पैसा देलकै हमरा ई। खियाओ। देखबो न सात दिन कते पैसा छौ। मुँह के खियाओ ना। हटा बहु रे। नीक लगै यार। बड़ी नीक छै। भाईजी दै खा लिअ, खा। पैसा लेबै? की कतौ अहूँ चलि गेलियै? हाँ की करियै, बड़ी नीक पान लगबै छै यौ। हाँ लगाउ तऽ। दियौ भाई अहाँ साहब। खेबै? किया हमर दोस्त खेतै हम नहि खेबै? दियौ भाई साहब के दियौ पान दियौ। कथी सब लगा? लगा देब। संगम लगा। हे यौ। बूढ़ा वाला छै ने, जब बूढ़े छै कपार में सटि गेलै कते। हे यौ सर, हे यौ एक कथा यौ एने यौ। रुकू ने एक मिनट। गे फोन फुलबुल की करै छ? फोन कहलियौ एहि कथा से बेचै लए। ओहिमे ओकरा बताबै छै कि इलायची कनि धऽ देला। ओ ढंग से कहबै तऽ जेतै न हौ। देखबै कनि ज्यादे दै कि कम दै, असली दै कि नकली वाला दै। अच्छा कनिए घुट कऽ तऽ। चलो चलो आगे खा चलो। ए सुनू ना। हे ए एना दोकान हम बंद कर। कहन दर्जन छौड़ा सब आबि कऽ निकल ने बाहर न हो। चलू। दो दिन के हाथ न हो ने। ए सुनू ना ये। बंद कर। सुनू ना ये। नहि हम चलेबै दोकान। ई रंग बिरंग के छौड़ा सब आबै छौ। पहिने से एकोटा गन्ना देखै चलिए। चले जा। अहाँ बैठल रहबै भरि दिन तऽ कोई याद ना दिया अहाँके। नहि हम बंद करबै सब कुछ। हटा नहि हम बैठबै साँझ के अपने बैठबै। ए रुकू ने यार। रुकू ना ये जो रुकू। गई के रोड़ा भगा देलकै। गए की एलै या तैं की है। ए भगवान के ना मरने बाप रे शायद तोरा कपार। मैं बाप का तो पैसा चलो है ना तऽ ठोकि ठाकि कऽ कहलकै चल आबिहे। ठोक ठाक के अथी है पकड़ी छै आ बोल खुली ठोक ठाक के चलेबै यार। बकरी छियै या पठरू छियै एकरा दिया अलगे से कभी रह की लेबह तऽ हमरो तऽ मन के आत्मा के शांति मिलतै। ले जाओ हम यहाँ कहि देब जाओ। सटा लै छै मुँह मे मुँह आ तब कहैत रहै। ए भगवान हम नहि रह सकबै बुढ़ा के तऽ।